तो बहुत गोटे छै ज्यादा लेट हो गेलै ने तऽ आओर चढ़ गेलै एहिना भाषण करतै कुछ नहि। मंचासीन सब विद्वतगण और सभागार में उपस्थित विद्वतगण और श्रोतागण सबके हमर नमस्कार। हमर कथा के शीर्षक अछि भूत। गई my गई my, सौंसे देह दूध दालि के फूटि गेल छै छौड़ी के। रो बाप रो बाप, आब हम कोन घरानी की करबै हो हे भगवान। हो दुलरबा भैया, हो तोरा नीक नहि हेतऽ हो, जतेक ई कल्पै छै ई कल्पना तोरा पड़बे करतऽ हो। हौ केना के एना कऽ मारल भेला हो। एहि तरहे दुर्गी दीदी अपन रूपी के भरि पाँज के पकड़ि के हकन कानि रहल छथि। दुलारचंद काका चुपचाप लग में ठाढ़ भऽ सब सुनि रहल छथि। दुर्गी दीदी नैहरे में बास करैत छली। मुँहक जोर ओ सब दिनेसँ छली। केकरो सँ लड़ै झगड़े में ओ पाछू नहि रहैत छली। मुँहफट एक नंबर के, कोनो लाग लपेट नहि, लेकिन ओ उपकारी सेहो बड़। गामक सब परिवार कोनो ने कोनो रूपे हुनकर ऋणी जरूर छल, किएक तऽ ओ तेहन ने गुणवान छली जे लोकके कोनो ने कोनो रूपमे हुनकर बेगरता भइए जाइत छलनि। केकरो घरमे शादी ब्याह हो, सुख श्राद्ध हो वा कोनो तरहक आयोजन किएक नहि हो, ओ जाकऽ खूब खटैत छली। केकरो हाथ पैरमे मोच पड़ि जाओ कि चोट लागि जाओ, सरिसो तेलसँ ससारैके तेहन इलम ई जनैत छली जे ससारिए कऽ ठीक कऽ दैत छली। केकरो घरमे परसौती किएक नहि रहू, ई जाबे जाकऽ जाँत पीच नहि करैत छली ताबे परसौती स्वस्थ नहि होइत छली। एहि उपकारक बले दुर्गी दीदी 7 गोरेके परिवार चलबैत छली। दुर्गी दीदीके ब्याह गनौली गामक गनौर नामक व्यक्तिसँ भेल छल। हुनकर पति गनौर चुनल कामचोर और खाय पीबे में एक नंबर के चटोर, लेकिन ओ चटगर चीज जुमत कोना तकर जोगार ओ करिते नहि छला। ओ एक दिन पत्नीसँ कहले, हे हमरा जौन मजदूरमे खटबाक लेल जुनि कहू, हमरा बुते परदेशो खटल नहीं है, तऽ फेर हम करब की? तऽ हे हम रोज तीमनक जोगार कऽ देब, हमरासँ अहाँ झगड़ा तगड़ा नहि करू। दुर्गी दीदी के पति के बात सुन दया आबि गेलनि। सोचली पति तऽ परमेश्वर होइत अछि कि नहि, से जँ ओहने भऽ गेल तऽ हम की करबै? झगड़ा दनु केने तऽ ओ नीक नहि भऽ जेता, हमही कमा कऽ खुएबै, कमसँ कम नीके नहायत लगमे तऽ रहता। समाज बड़ीटा छै, कोनो तरहे तीनू बेटा आ तीनू बेटीके पालिए गेल। एम्हर गनौर रंग बिरंगक बंसी बनौलक। सवेरे किछु जलखै कऽ के कमला बलानक मोइनमे बंसी खिलेबाक लेल चलि जाइत छल। दुपहरिया खाना सेहो ओतहि पहुँचैत छलै। साँझ तक एतेक माछ भऽ जाइत छलै जे अपनो घरमे तीमन बनैत छलै आ घरक खर्चा सेहो निकलि जाइत छलै। दुर्गी दीदी खुश रहैत छली। तीनू बेटाके बेसी नहि पढ़ा सकली। ढेरवा होइत होइत कलकत्तामे कोठीबाड़ीमे काज करय लगली। समयक संग जेठका बेटा राकेश ड्राइवर बनि गेलै। धूमधामसँ बियाह भेलै, लेकिन मझिला बेटा रतन आ छोटका बेटा रवि कलकत्तेमे बंगालिनसँ शादी कऽ लेलक। दुर्गी दीदीके जेठकी बेटी रूबीके उमेर लगभग 18 बरख भऽ गेल रहै। बियाह वास्ते बरक खोजबीन चलि रहल छलै। किछु जगह देखा सुनी भेबो केलै, परंच दहेज रूपी पिशाच मामला गड़बड़ा गेल। एहि बीच एकटा तेसर उत्पाद शुरू भऽ गेलै। उत्पाद ई जे रूबीके देह पर भूत आबय लगलै। ताहिमे अपने टोलक मरलाहा 5टा देवी रहै छलै। पाँचो देवी बेरा-बेरी अपन अपन वृतांत सुनबैत छलै। संग-संग जे आदमी एहि देवी सबके पोसने छल तकर नाम डाइन के रूप में सेहो सामने आबय लगलै। दुर्गी दीदी झगड़ाउ तऽ छले, से आब ओ ओहि डेनियाही सबसँ खूब झगड़ा करय लगली। गाममे डाइन और भूत प्रेत के माने वाला सभक जनसंख्या बेसी तऽ छले, से बेचारी डाइनक परेशानी चरम पर छल। एकरा परिवारक लोक सदिखन दहशतमे रहैत छल। एहि भूतक चलते दिनानुदिन गामक वातावरण विषाक्त भेल चल जा रहल छल। रोज बेरुका पहर डूबी के भूत लगै छलै। 2 घंटा 3 घंटा तक लटारहम होइ छलै। किछु लोक खूब चुटकियो लैत छल। फेर ओझा घरमे आबि कऽ झाड़ फूक करैत छल, फेर ठीक भऽ जाइत छलै। दुर्गी दीदीके घरक बगलेमे दुलारचंद कक्का घर रहनि। ओ पढ़ल लिखल विचारवान व्यक्ति छलाह। गाम समाजमे कुछ सेहो बेजाय नहि रहनि। ओ एहि लव घटना पर चिंतन करैत रहैत छलाह जे आखिर एकर की उपाय हेबाक चाही। हुनकर माननाइ छलनि जे भूत लागब एकटा मनोरोग छी वा वहम छी। कोनो के मोनके जतऽ लऽ जेबै ततहि ने जायत। भूत माने की? भूत तऽ एकटा समयक नाम छी, जेकर माने भेल बितलाहा समय। जे व्यक्ति मरि जाइत अछि ओ सरिपों भूतकालक भऽ जाइत अछि। लोक लाश के अंतिम संस्कार कऽ क्रियाक्रम कऽ निश्चिंत भऽ जाइत अछि। ओकर तऽ ने शरीर रहैत छै ने कोनो।